दरभंगा के लहंगा लाले, मधुबनी के कंगना। दरभंगा के लहंगा लाले, मधुबनी के कंगना। बस जो हमारा दिल में गे गोरी, बना ले अपन साजाना। बस जो हमारा दिल में गे गोरी, बना ले अपन साजाना। तोरा जे सजना बनबौ तो कथी हो तोरा पास? गे, हमरा पास की नहीं कन, तोरा तो हम कहनिए छो सबटा बात। आइ तऽ बुझै छी एगो और खुशखबरी हो। खुशखबरी? हाँ। कथी के? गे, एहि दुआरे एलियो कि तू खाली हाँ भरि दी शादी में। गे माय, गे माय, हमरा से शादी करला तैयार छही? हाँ, तऽ तैयार रहबै नहि? तोरा तैयार से की होतो? बाप माय के कभी बाप माय तैयारी होतो तब ना। गे, तू खाली हाँ भर आ हम बाबू के तऽ चुटकी में पटा लेबै। अरे, आ कहबै हमरा शादी हमरा करे के। तरफ से तऽ हाँ रहै छौ रे, हाँ रहौ रे, हाँ हौ रे, हाँ हौ, बुझले ना? हम तऽ कहिया से तैयार छी। हम तऽ कहै वाला छलियै वो, लेकिन कहलियै वो कि बाप माय के मर्जी चलैत होतै, कहीं मानतै कि नहि मानतै, ताहि दुआरे नहि ए। कहै छलियै वो। गे, खाली एक बेर शादी हो जी ना, तब देखे जामुन के दुकान केहन खोलबै। जामुन के दुकान? एकदम एकदम होलसेलर जगह खोलबै आ हम ऊपर में दैया बैस के के दैया, हाँ। बुझलिही? हाँ। हम ऊपर में बैस के आ कबै ले लो, ले लो, तू कहे कि जामुन जामुन। हम कहबै ले लो, ले लो, तू कहे कि जामुन जामुन। कद काठी तऽ छोट हो, लेकिन अकिल तोरा बड हो, बुद्धि से ए। भरल छै। तू खाली एक बार शादी हो दी, तोरा तरफ से की हो? हमरा तरफ से तऽ पूरा कहिया से फाइनल हो। जहिया तू कहबी तहिया हम चलि अबो। जागे, एगो बात तऽ भूले गेलिए बाते बाते में। कथी? देखी, तोरा ले हम पाय आनने छलिए। इधर इधर। के माय, के माय, कते पाय पाँच है? सौ रुपया हो, बुझले? हाँ। तू एगो पायल तू बनवा के आ पहन के, बढ़िया झुनुर झुनुर वाला पायल पहन के। देखी तऽ पायल ला पैसा देलियै? देखी, आहा, देखी तऽ केना प्यार खाली लागल है, सुन्ना सुन्ना लागि रहल है। से तऽ ठीके कहै छी, जाउन बेच के तऽ हमरा खाइ पकाइ में पैसा उड़ जाइ छलैया। हाँ, ताहि दुआरे तू पाय अगर बचो तऽ एगो नथिया से लऽ लिहे, बुझले? तोरा सन से तऽ भगवान करे सबके दे। ठीक है, हम जाइ छियौ। जो। ठीक है, तऽ हम तोरा फोन के इंतजार करैत रहिए, हमर फोन के। अच्छा, ठीक है। हाँ, हम आएब। जहिया तू आबो। कह दिहे, ठीक। हम सवेरे तैयारी हो रहा हो कर रहबो बैठल। अच्छा, ठीक छौ, जा रहल छी। ये जामुन ले जाइए, जामुन ले, जामुन हैया ले, ये एक नंबर करिकवा करिकवा काला काला जामुन, ये जामुन ले जाइए। प्रेम की नैया है राम के भरोसे रे, मेरी भी नैया को पार तू लगाए दे, मेरी भी नैया को पार तू लगाए दे। सपना में आए रे जाए रे मोरे बदनी। कैला हमरा यहाँ पर बुला के लेलिए? जल्दी बाजू ना। कहे के मतलब ई है जे कहिया तक हम जे चिल्ला मछली नाहित दे तरफ पानी में आय। हाँ, तक मतलब? कहे के मतलब ई है कि दुनू आदमी के त बात बुझियो फाइनले है प्यार मोहब्बत के। हाँ, ये तो सही बात छै। लेकिन शादी विवाह सात फेरा के जे मामला है, उ कहिया लागू करबै? आ ये कहै छी अहाँ शादी बियाह, जे अहाँ तऽ कहै छलियै हमरा कि जे हमर बेटा यऽ, जे जवान बेटा भऽ गेल यऽ, कते 20-22 साल के, तऽ अहाँ केना बियाह कऽ लेबै आब एहि उमरमे? अरे, बेटा के एहिमे कोन काज है, आँय? बेटा के कोन काज छै? की कहतै लोक कि देखी जवान बेटा छै या बुढ़वा भी बियाह कऽ के लेलकै यौ। ओकरा अखनी शादी विवाह नहि केलियै हन। हम चाहै छी कि पहिले अपन कऽ लियै, ताकि ओकरा आगे माय भेट जेतै। बुझलियै? आ तब ओकर शादी कऽ कऽ धूमधाम कऽ, ताकि ओकर मायो गीत गाबै लए रहतै ने बियाह मे। ओ तऽ मतलब अहाँके मन होइया कि हमरा अकेले जे काटि कछर कटै छी जे नहि काटी। हाँ, अच्छा से जे बचल खुचल जिंदगी है जे नीक जकाँ कटी। दादा कऽ कटै, बुझली? तऽ हम तऽ करे ला तऽ तैयारी छी। हम तऽ कहिया से कहै छली कि बियाह करबै। वएह इएह बात के हम फाइनल करे दुआरे जे एकांती में बजेलहुँ, बुझली? अच्छा, ठीक है। आ कोनो बियाह शादी करे के बाद कोनो दुख तकलीफ नहीं ना दी? अरे बाप, केहन बात कहै छियै? दू दू गो गाभिन भैंसी है, ई? वृद्धा पेंशन जे है 600 रुपैआ हमरा भेटै है। ये हाँ। उ सब तऽ ठीक है। कहू ना। लेकिन पैसा लग पैसा लगायल छियै ना? पैसा? हाँ। पैसा कथी ना? अरे देखियौ, गोड़ हमर केहन खाली है। आ जब हम आबै छियै रास्ता पर तऽ कहै छै कि जाउन वाली के गोर खाली है, आ। जाउन वाली के गोर खाली है। से- नीक लागै अहाँ के? से सब लोग कहै है। कहते ने तऽ हम केकरा जेबै कहियो, अहीं के ना कहबै? कहाँ गेलै पाइ? हाँ हाँ, जब एहन बात है तऽ देर कोन बात के, ई लिअ पैसा। नाक में नथिया देखै छियै सेहो न है। कथी? नाक में नथिया। अहाँ के जे मन होत से से यहाँ लऽ लेब। रुको, देखियौ, खाली पाइए पाइ है। ई लिअ, ई लिअ, रखो रखो सबके ओरिया कऽ। आ पायल जे है झुनुर झुनुर जे बजै है से वाला खरीदब। एकदम से बजतै हमरा गोर में आ धड़कन में तोरा यहाँ लगतै पर खटाक से छन छन छन। हाँ। छन आ मन हमर कहतै टन टन टन। बुढ़वा के करते जैसे तऽ जवानका में कत रहलो होते कि दैया। देखियौ, लड़का बच्चा सब जे है फुदफुदा कर रह जाइ है, लेकिन ढेर समय तक बुढ़बे जे है टिकल रहे, पता है अहाँके? ठीके बात कहै छै। जब कहै छै ने कि बूढ़ बहे बीघा जवान बहे कट्ठा, से उपाय है। हाँ हाँ, ये है बात है। कहिया के रखबै मुहूर्त? हाँ, मुँह नहि बेसी ताकू, जाउ बियाह के तैयारी करू, अब हम जाइ छी। अरे यहाँ कहलियै आ बस बुझियौ दुल्हा हम जे है साक्षात बनि कऽ खड़ा भऽ जेबै। ये हम बारात बारात लेके जाएंगे, तुझे भी अपनी साथ लेके। हे अथी नहि, बियाह कऽ कऽ जे जायब तहिया गाय ई वाला आबै गीत छी हम गायब। बाराती लऽ कऽ, तैयार रहू, बुझली? जाउ ने तऽ जल्दी। अखने हम चललहुँ तैयार होय लए। देखलियै अहाँ सब, इहो कहै छै बियाह करला। ओहि दिना जे रहै मिलल एगो छोड़ा बंठा, सेहो कोई हमरा बियाह करला। जतऽ जतऽ जाइ छियै ततऽ ततऽ जते छोड़ा मर्दाबा सब आयल सब हमरा कहत बियाहे करला। आब अहाँ सब कहियौ तऽ अकेला लड़की छियै, एगो आदमी कते से बियाह करतै? चेहरा बांध के आऊंगा, मेरा वादा है। आ जाओ सरबा रे, ई दुल्हा वाला भेष में तू किया तैयार भ गेली हन? उएह तऽ हमहूँ पूछै छियह, ई दुल्हा वाला पोशाक किया तू पहिर लेल ह? हाँ। हाँ। रे सरबा रे, तोरा तऽ एक नंबर के सरफराज हम तोरा दिए वाला छियौ। इएह तऽ हमहूँ कहि रहल छियह, तोरा एक नंबर गिफ्ट दै वाला छियह। गिफ्ट? हाँ। अखनो बात के नहीं समझलकै हन। रे बतहा, आइ तोरा जे है एहि घर में नवकी मम्मी आवे वाला है। धुरजा, उएह तऽ हमहूँ कहि रहल छियह ना। की? आइ एहि घर में तोहर नवकी पुतहु आवे वाला है ना। नवकी पुतहु? हाँ। यानी तोरा शादी आइए हुए वाला है? तो तोरो शादी आइए होए वाला है? हाँ रे, आइए हुए वाला है। तो हमहूँ तऽ सएह कहै छियै, आइए हमहूँ शादी करबै ना। देखियौ हे भगवान, देलहक तऽ छप्पर फाड़ कऽ ई दुनू बाप बेटा के शादी एके दिना करवा रहल छ। ए, कुछो तू नहीं बाजियन बीच में। इएह तोरा समझा दै छियौ। हाँ। अगर जे एतै तऽ तू नहि कुछ बाजिह। क्या ना कहै छियौ कि फुसुर फुसुर जे कोनो बात सब नहीं करिहा ओकरा से, नहीं तऽ रिश्ता जे भेल रिश्ता तन सही टूट जेतै। हाँ, जतबे कहबह ओतबे बात मोजर करिह। तोरा इशारा से कहबह चुप भऽ जाइला तऽ चुप भऽ जइह। ठीक है। हाँ। हे, जहिना जहिना तू कहबी तेना तेना हमहूँ कहबै की? ठीक, आबै धक, आबि रहल है, फोन कऽ देने छियै ना। जे घड़ी नहि पहुँचलै। ठीक है, इंतजारी में रहब हम सब की? हे जाय, हे ता गाना गाही ना रे। मैं सेहरा बांध के आऊंगा, मेरा वादा है। मैं तेरी मांग सजाऊंगा, तेरा वादा है। मैं सेहरा बांध के आऊंगा। एक हक बाबू हो। आबि गेलै जे। आबि गेलै, इएह तऽ हमहूँ कहि रहल छियै। आज पटान बासन नहीं बाजी है, चुप रहो, बुझला की ना? जरूर तोहर माय हो तो चुनरी के तोर में। तू चुपचाप रह। आँय? हम टाइम देने छियै ना, पहिले हमर एतै तहन ने तोहर एतऽ। अरे यह टाइम हमरो है ना, यह टाइम में हमहूँ बजेने छियै। चुपचाप रह ना, कथी लए ओते जोर से चिल्ला छह? तोहर पुतोहु हेतऽ सुनि जेतऽ फेर। ए, तोरो ने माय होतौ रे, हम्म? तोरो ने माय होतौ। चुप रह ना, आँय? पुतोहु के सामने में हमरा होरिया ठै छह। आँय? अरे हम तोरा तिला शरम नहि लागै? बार बार हमरे चुप कऽ दै छै। अरे हमरा तऽ बुझाइ है की घोघ तोर में जाय तोर में ए होता। बता छ। आई तोर पुतौ हेता। हमर पुतौ? हाँ। आई बात के फैसला केना होता? आई केना हेतै? पहले हमरा घोघ उघार के देखे दे। घूंघट के यार में कनी खोलो ना, तो कुछ तो बोलो ना, हम नहीं खोलब। बोलो ना। हमरा लाज लगे है, लाज लगे है, लाज बड़ा लगे है। शरम विचार नहीं होई हौ। आय हमरा पहले ठीक से देखे नहीं दै छै, आ बीच में टोन समय दै छी। आय तो खोला ना जल्दी, मुंह उघारा ना, धीरे धीरे उठाऊ ना घूंघट। या देख ललक बाबू, हम जे कहै छलियै सेहे भेलै ना। आय तोरा कहै छलियै हाँ? तोहर पुतहु हकन। जे तू बता भ गेलै हन तो हम पहले ही ना कहलियौ जे तोहर माय होतौ। देखी देखी, हे, देख लक बाबू, साक्षात तोहर माय हौ। बाबू ई तोहर पुतहु लगतौ, तू नहीं भीड़ सकै छक देह में। कथी? साइड भऽ के रह। कथी कहली? ई तोहर पुतहु लगतौ ना। ए अच्छा ना गिरबाना में हाथ ना कर, तू बात कर, ई तोहर माय लगतौ। फेर देखक बाबू, हट के रह, हट के। आइया सुन त, अहाँ के छियै कर? आय अहाँ के छियै कर? रे हम के छियै यहाँ के कोने रही ना, एकटा हमर जे बेटा है किता किता है बंठा बेटा, ई अहाँ के चुनाला। अहाँ के बेटा हाँ, है? चुनाला। हम एकर बेटा छियै आ ई हमर बाबू छै। गेदैया गेदैया, ई हम की कऽ देलियै? हम तऽ दुनू बापे बेटा के फंसा लेने छियै। अहूँ माता से कतऽ जाइए, केना निकलबै हम ई मुसीबत से? देखिए कोन बड़का हमरा गलती भऽ गेलै कि देखू कुछ सोचू नहीं, बियाह ना देखू। हम पहले यहाँ के देने छी। बाबू आय अहाँ 5 बाबू साल पहले हम देने छियै। कथी बेना हम पकड़ेने छियै पहले। तू बता। चुप ना, हमरा गुस्सा कर दी ना। अहाँ बाप अहाँ बेटा केकरा नहीं जाओ, केकरा से बियाह करिए? आया आया माला माला माला। देखू हम माला पर सिलसिला 7 साल से चलै है, बुझलियै की नहीं? तो पहले हमर ना कनिया यहाँ बनबै। हमरा बुझ पड़ैया अगर हम नहीं भगली तो दुनू बाप बेटा मिलकर दुनू हमरा से बियाह कर। आ सुनू ना, माला है यहाँ रखने छी। नहीं हम अबै छी कनी देर। पहले हमरा कोने दे। रुका ना, पहले हम माला पहिरबै। पहले हमरा पहिराबै दे। पहले हम माला, पहले हमरा पहिराबै दे। अरे 7 साल से हमरा ये फेर चलै है घर से। 7 साल से पहले हमरा चलै है। 7 साल से चलै है ये फेर। फेर कटे छै बाप, फेर का, फेर देखा, ठोठी धरबा, ठोठी धरबा। देख लह। अच्छा ना। देख लह, हम पकड़ लेलियै ठोठी पर। अरे मौसी के चलते तू बाप के ठोठी पकड़ ली रे। हाँ, तो हम छोड़े वाला नहीं छियै। तू ठोठी छोड़ला नहीं छोड़ला? ना। ए, ठोठी छोड़ला। पहले हमरा पहिराबै देला। हाँ, देखै के। अरे बाप, ये हमर लक्ष्मणिया बाप कहाँ गेल ये? हमर सुखमुड़िया बहू कतऽ चलि गेल? ये माला के जे आइ दिन नहि पूरा भेलै, ये हमरा छोड़ि कऽ चलि गेली। नहि सिन्दूर दान भेलै, नहि जयमाला भेलै, आ ओहिसँ पहिले हमर बहू भागि गेल। तोरा तऽ कनिको ने खर्चा भेल होतौ, आ हमरा कते खर्चा ओकरा में भेल है? पूरा जे तोरा कथी के खर्चा भेल हेतौ? हम पान खरीद के आनलू, कुर्ता खरीद के आनलू, माला खरीद के आनलू, ई मोफरल खरीद के आनलू। अच्छा, गाय के दू हाथ के पैसा अलग, की कहल के जे वृद्धा पेंशन के पैसा अलग, हैं? 2 कट्ठा के बेचलिए जमीन उठुआती वाला, रही टोल पर वाला, से ई सब पैसा ओकरा देलियै। बियाह में से 10,000 हम नहीं लऽ गेल छलियै ओकरा दै लए। बाप रे बाप, जे लक्ष्मणिया के कोनो शौक सगाइत नहि पूरा भेलै, हमरा छोड़ि कऽ चलि गेलै। सब इएह गहन मरुआ के चलते भेल हँ। सब तोरा कारण भेल। तोरा चलते भेल हँ। तोरा कारण भेल। तोरा चलते भेल हँ। फेर देखो। जे, जे तोरा के बुझाइ हमरा? ये। अरे रे रे रे, जाय कतऽ छी? ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने। ठीके कहै छथुन। अगर हमरा दुनू आदमी के वीडियो अहाँ के नीक लागल हुए तो हमर चैनल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, हाँ। शेयर करू आ लाइक जरूर करबै। आ एकटा बात कमेंट में जरूर लिखब कि हमरा दुनू आदमी के जोड़ी अहाँ के केहन लागल। की गे बुझनी? हाँ रे ढोरबा।